सार के कथी लेने छी जे जिया नहि देतै आय? सार के नहीं, अही अपन बेटा एते छोट के ला जन्मने छी आय। ओकरा दिन हमर बियाह भ गेल आ भरि गांव के आदमी सब खाली हमरा बंठा के घरवाली, पौना के घरवाली बोल। करिया की करब, नहि बुझै छ। देख, बात कथी है, आ भगवान के वएह मर्जी छलै, ओतबे टा के छलै भेलै। तऽ दोसर के बात सुनबा तऽ केना हेतै? कार बंद कऽ के चल ने अपन काम हाँ कर। बहिर बहिर भऽ जाब, ऊ बात केलै हम बहिर भऽ जाउ। भगवान के एहन मर्जी केला भेलै आ बड़का मर्जी केला नहि भेलै। तऽ हे, हम की करियै? हम की लोक के करियै? झगड़ा करियै तोरा कहला पर भरि गाम पर? तऽ हमर कोन दोष है? बच्चा से लेके बुढ़बा तक पौना के घर वाली। तऽ से बात करे से पहिले बुझतह ने। कथी भेलै बाबू? कथी होतै, अही के वजह से सब भेलै। हम कथी केलियै? कोई इज्जत नहीं है अब तू गाँव में कन्हेटा हमर। भेली रे, लोग कहि तो बंटा तऽ ओहि खातिर हमर कथी लगे कही हमरा गाँव फंसा के दे। मौगी सब के मौगी तू तक से धकरबी आ तोहर घर वाला मर्दबा हौ पीपी जकरा केहू बजा देतै। क्या बतवे वाला के एक बात में ना हाँ, बतला। देखला हिम्मत हमर बेटा के? तो अरे बौआ हे, हां? ई बात तोहर कनिया के की की छै? हम तऽ परेशान रहै छियौ सब दिन, कच्चर कच्चर धतरी के बाते बात में एते बात कहै छौ ने। हाँ, हम ही कहै छी आ गाँव के लोग कहे तो कोनो बात नहीं आय। लोग के बात सुन के कान बहुत खोले है। हाँ, कान बहुत खोले है। बहिर भऽ जाओ, अथी बौकी भऽ जाओ। अहाँ कैला नहीं बड़का भेली, हम कैला बहिर हो? बच्चा बना रहो, चुप ना। की बात है हो काका? बस ए बुआ। तोड़ के बैठा बुआ, बैठा। अरे प्रिया दे ने बैठे ले। ठीके छै, ठीके छै, नहि कोनो बात छै, एतै बैठ रहबै। प्रिया हाँ, की ओकरा से बात छै, निकलतै। हमरा ओनी हाथ प्रिया देखी ना, प्रिया दे ना। अच्छा अच्छा, भेलै भेलै, ठीक छै, ल। देखन बौआ, की कहिया, बड़ा टेंशन, बड़ी समस्या। कथी भेलै से? भेलै किछु नहि, देखन छौड़ा हमर नहि बढ़लै। आब कह, एहिमे हमरा सबके की गलती? आब कनियाके गाम घरके तेहन छै ने मौगी सब, आब की कहू, गुंडी सब सबटा ओकरा कहै छै, चढ़ाइ छै जे तोहर घरवला छोट छौ, तू एते टा छी, केना एहन से बियाह कऽ लेला? ताहि खातिर आब हमरा कहै छै, हम की करियै ले कह के तऽ तऽ तू। ताना मारी है, फेंक फेंक के मारे है। सुनू तऽ सुनू सुनू, सब समस्या के समाधान होइ छै, बुझलियै कि होइ नहि? छै। एकदम एकदम, जरूर हेतै समस्या के एकर समाधान। हेतै? एकदम हेतै। हमर बौआ बढ़तै? केना हेतै यौ? बढ़तै बढ़तै, एकदम बढ़तै। हम एकटा अहाँके से जगह देखा दै छी, एड्रेस दै छी और ओहि डॉक्टर के नामो अहाँके कहि दै छी। डॉक्टर बाबू, डॉक्टर। हँ हँ। ई ओ अहाँके होम्योपैथी दवाइ सेहो करै छै, इंग्लिशो दवाइ करै छै, जड़ी बूटी सेहो दवाइ करै छै। तीनू एके आदमी? हँ, जड़ी करै बूटी छै से बढ़ि अहाँके जाइ है? एकदम। एकदम बढ़तै। दैया। ओकर हाइट अहाँ बाबूजी भऽ जेतै, कथी लेल? ले ले रहिया एकदम मर्दन मालक बचन केना नहि बात छै। करै छी, भऽ जेतै तऽ बड़ नीमन होतै। कुछो लिखे लेलहुँ ने, डॉट पेन छै? अरे तऽ साला एड्रेस लिख दै छी। कहीं ना लिखी ना, फिर चल लेते बुआ कोना से तऽ। अरे ओकरा डॉट मिलतै कि नहि मिलतै? ऊपर है। रे ला ले बुआ रे। ओकरा डॉट मिलतै कि नहि मिलतै? ले ले, जल्दी ला, ऊपर जल्दी। है, कूदे कूदे के ला। हाँ हाँ, लेते लाठी लग लेते के ना। मारे, ठीक भऽ जेतै तऽ। ल। ले ले बुआ ले, तोरा तो आटा नहीं कि पेंसिल लग दे। नहीं भेटलै। हँ, तऽ कुशहा चौक से दक्षिण जे छै से शमशेरपुर जाइ छै, ठीक छै? हाँ, जाइ छै। शमशेरपुर चौके मे से डॉक्टर के नाम छै लडुआ। लड्डुआ। बुझलियै? हँ, हम लिख दै छी। अहाँ जाउ आ ओतऽ जाके अहाँ अपन बच्चा के लऽ कऽ जाउ आ सम्पर्क करू। ओ अहाँके हेतै। इलाज एकदम जरूर करतै। हेतै बौआ रे, हमरा लिख दियौ, हम जाके ठीक छै, हम अहाँके लिख दै छी। बाप रे, लिख बहुत दो बढ़िया। नथी नंबर लिख दो, मोबाइल नंबर। अच्छा, हेतै। ए हम घरे में चल जेबै तऽ मोबाइल नंबर तोरा बाप पाइ भरने छै मोबाइल में, मोबाइल नंबर, मोबाइल नंबर जखन तो तखन। घर में नहीं मिलते तो अच्छा मोबाइल बा नहीं मिलै छै भाई के तऽ घर लग एकदम बाढ़ि गेलै उधिया। अच्छा लिअ, ई भऽ गेलै अहाँके ओहि डॉक्टर के एड्रेस, बुझलियै ने? जाके ओकर से सम्पर्क कर लेब। घर में रहै छै ने अपना? ए एकदम घरे में रहै छै, हम ओहि दुआरे नंबर दोकान अहाँके दऽ देने क्लिनिक छी नहीं ने। कि घरे में रखने है? नहि, क्लिनिको छै ओकरा आ घरो पर छै? हँ, घर आ क्लिनिक एके ठाम छै। ए संगे मतलब संगे घरे में ओहि रखने दुआरे है। तऽ अहाँके हम नंबरो दऽ देने छी कि ओ यदि नहि भेटतै तऽ अहाँ सम्पर्क कर लेब ओकरा। अच्छा। बाबू, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै हे। तू आई देबा। जगह फेर जगह ले जिसको होता है। लिअ, राखू तऽ बौआ। हे तऽ बुआ हे, बाप रे, बहुत बड़का काम हेतै, केने है। हेतै, हे गोर लागै छी बौआ, हे हमर घर वाला बढ़ हेतै, जेतै ना तऽ एकदम, 2 एकदम। किलो मांस के आबा बियर पियाए। एकदम एकदम, कोनो बात नहि छै, हेतै हेतै, लिअ, हेतै हेतै। बिया बिया तोरा बाप दी तो पाइ बिया बिया तो मौसा चलू कहि गेलियै क्या ना। कहबी ककरो कुछो? बढ़ जेतै तऽ ई खियाब, ई पियाब। हे चल। चलू ना। घर आला चल। घर लगा दियौ। कोन घर है बाबू? कहलकै तऽ इहे घर छै भैया, पूछलियै तऽ ई छियै कि नहि, कोई आदमी नहीं है। चल ना हेते कहू यार। हे सरदार बिना पुछले चलि जेबै कि पूछऽ पड़तै पहिले? तऽ हल्ला करू ना, तऽ हल्ला। चल चल। अयौ डॉक्टर साहब जी। ये लडुआ छी। डॉक्टर साहब। डॉक्टर साहब। चलू ना, चलू ना, हाय चलू हाय। अरे तू ना पहिले एतै तब ने जबरदस्ती केकरो घर में घुसि जो। नहीं कहल के नीक जगह है। ये डॉक्टर साहब बाहर आओ ना। के है? मतलब कोन काम चले? लडुआ जी के घर इएह छै कि ने? हाँ ये है। चलू ना, चलू ना ता। यौ तऽ अपना कतऽ छै डॉक्टर जी? कोम्हर गेलै? बैठू ना डॉक्टर साहब, हम ही छी, बैठू। हे मर्दे, मजाक कथी ले करै छ? आ कतऽ गेलियै? लाव हमार ये प्राण लाव। डॉक्टर ई है। लुंगी लगा के बैठल है डॉक्टर जी। माथ पर नुआ लगा आउ ना लोग सब हमरा अबै है। अयौ डॉक्टर साहब से का छै? हमरा कहू ने, बड़ी दूर से आयल छी हम सब। आ छोटका है उ बड़का डॉक्टर साहब से मिला ना लाडू। हमरे नाम है लाडुआ, हम ही डॉक्टर मतलब छियै। अपने छै लडुआ डॉक्टर? हाँ, एखन तऽ नहै- आ डॉक्टर जी एना छै। चल चल चला चला। ए दादा हमर दरमा डॉक्टर ला हम ही सबके ठीक करै छियै। क्लिनिक छलियै खोलने आ क्लिनिक बंद कऽ देलियै, कैला तऽ लोक सब झूठो फूसो के बीमारी लऽ कऽ चलि अबै, तऽ घरे में इलाज करबै छै। देखियौ बा पहिरलियै गेला आना के गमछा छोड़ि सब भैंस देलकै। गेलियै यौ। ई ठीक कर सकते? ई जाना। ला यौ पकड़ो। आ देखी तऽ आला के लते हमर बाप। एके बार यौ। कहबै तऽ नहि हैत। हाँ कथी कहलियै? अहाँ लग गेली जे हमर छौरा जे छै ने, हाँ देखियौ ने, दिन दिन छोटे भेल जाइ छै, वएह खातिर कुछ करब। हाँ तो वो करते 1 मिनट के दवाई। ढील कते नु बैठियो। अरे बुआ या बैठ। बैठे जा, बैठे जा। अब टोला पड़ोसा में जते गोरा हेतै, छोट हेतै, मोट हेतै, पातर होतै, सबके बजाय सबके हम इलाज करै छियै। मोटा रे- के? हाँ। हम मोटा गेल छै, हमरा कनि पातर होय के दवाई। सबटा दवाई है गदैया गे। बाबू बेसी बूढ़ भऽ गेल, जवान होय के दवाई नहीं? जवानो के बड़का गोटी है, एते बड़ा गोटी है, खाय पड़तै। हाँ। हाँ बात ले जे छौरा हमर जे छै ने, नहि बढ़ि रहल छै कनि, हाँ। ओकरा दवाई पहिले कऽ दियौ। छौड़ा के एकरा? हाँ। ए हाँ देखू ना, घर वाला है हमर, भर टोला के लोग सब। अहाँके घरवाला? हाँ। गदैया गदैया। यो डॉक्टर साहब बहुत खेलने उड़बे छियै। गयत्री के छौड़ा के कते मर्दन मासन के घर वाली कह देलको गे। वो नकला होते चाहता। से तो ये डॉक्टर छी, इज्जत से बात कर से कोई दै छियो छौड़ा। हाँ तो ठीक कऽ दू ना जल्दी। तू अब मरीज के इज्जत से दवाई कर। सुत। हाँ। सुत ना। सुतिया। हाँ सुत। सुत ना, कान का देर सुत राख। चित्ते सुत ना, चित्ते। नहीं भरते। चित्ते सुत, देखी तारे ई चित ह। पेट ऊपर करबै ने। हाँ, हाँ ले। ओहिना कर, जोर से सांस ले फेर। के माय के यो वहाँ के ले ना ना करे। तोरा छियै। कहै छियौ जे ई सीना तना का एकदम 80 डिग्री ने एना कर ले तू ना। ही कहते सांस ले ले। ले सांस ले जोर से गदैया गे। की भेल? गै एकरा तऽ हफैनी बीमारी धैने है। पहिली? हाँ हफियाइत रहे छड़ा। हाँ। पट हो, पट हो। अरे ये तार तक को नहीं था। पट हो, ले पट हो, सांस ले। हे डॉक्टर साहब, ई कोन चक्कर है छै? देखी मर्दे, तऽ उड़ा उड़। अरे बड़का होते तऽ हड्डी में कते बाजी हवा हाँ, जाए मर्दे, है। तू ही बेसी बुझै छै कि हम सब नहि देखने छियै, ओना के इलाज करे। कहियो बाजी में चेक करे छै डॉक्टर, डॉक्टर के फीस सुन के तऽ उड़ जेता परा। अहाँ कहियो बाप बाप जिंदगी में चेक ताहि दुआरे तऽ चलल हाँ। है, ले चल। गदैया गदैया, जब बिना चेक के मार कुन के चेक कर से एते डर धिया पुता है हम जे चेक ताहि करे दुआरे तोहर क्लिनिक नहीं चलला, बुझला कि? हाँ, बंद चल भऽ गेल। चल चल। ए, फीस पहिले धराइया। कथी का फीस हौ? कथी के ओहिना हमारा लगेलिया। हाँ, बेटा सिखाबै छै हौ। ए। अल्लाह एतऽ लगै छै। आला ओतऽ लगबै छै ओहि दुआरे जे सांस कते बाजी लै है, हवा लै है। देखा ई खाय के दुआर है तऽ ई निकाले के दुआर है कि नहीं है? तू अपन दुआर तू अपने लगा, चल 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 चल। जाउ, अखने हम एकरा हम बढ़वा साथ में हमारो छोट कऽ देबै घिच घिच के। हाँ क्या माय गे। लाबा लाबा, धर धर। तू जबा कि नहीं जबा? ढौआ धर। डकार में मारि खा लेबै डॉक्टर। के हम? हाँ। हमरा तो मारबा? तू मारि खा लेबै। अखने कंपाउंडर कतऽ गेलै? कंपाउंडर के कहबै। अच्छा ठीक है, जो जो चुप ना, देख तो केना करै छै, देख देख। हाँ ये देखू तो आके घर वाला दोसर के घर वाली के हाथ पकड़ तो लेता। कथी पैसा नहीं लगता है? क्या माय हाँ, गे, एक नहि पर तऽ एक एना है। तऽ तो बियाह के कहैया रह तो गहिकी सबके ला तक तक के तो बड़की रहियो छोटकी। हम नहीं सौतीन बनि जा। कहता है क्या दोचिया ये सौतीन बनेला। रहि जो। या बाबू। ए ए, कथी करै छी? हैं? हमरा बीमारी छै, जा। अच्छा ठीक है, हमरा जा जा, तो जो तो जो। डॉक्टर साहब, ए बुढ़वा के राख। एतऽ बैसू। बुढ़वा के राख, तो बैठ ना। हाँ, हाँ। बैसू, एतऽ बैसू, एगो बात आब कहै छी। ढौआ देबे तऽ दे, ने तऽ बियाह कर हमरा से। हम धौआ देबै। कते भेलै डॉक्टर साहब हमरा जोड़ि के से कहत हिसाब कते करू। भेलै? डॉक्टर साहब ई पूँजी पढ़ू पहिले। पुर्जी। यही भाई के भाई गेलै। देखी तऽ ये पुर्जी पर गदैया गदैया ग पुर्जी पर I love you लिख कऽ लागल हे बंग मारना के पोता। अरे डॉक्टर छै तऽ डॉक्टर जकाँ शान्त करतै। केहन सच खेलिया जमाय बुढ़ौरा गे रे, हमरा ई पुर्जी पर I love you लिख कऽ पठेलकै या ओकरा भाय के I love you करू, ओकरा बाउ के I love you करू, सातो पुस्ता के I love you करू। कहू तऽ डॉक्टर छी तऽ डॉक्टर के इज्जत सर नहि। ले धर के धर मौगी धर।